सबहक यूट्यूब चैनल न्यू मैथिली हंगामा सब्सक्राइब करू, बेल में जाके क्लिक करू। जी नमस्कार, अपन सबहक यूट्यूब चैनल न्यू मैथिली हंगामा के आजक मेजबान अछि श्री निर्मल शाह जी। ई मैथिली जगत में बहुत चर्चित आदमी है, विभिन्न सन प्रोग्राम में ई पुगल व्यक्ति है। ओकर कुछ हम इंटरव्यू अहाँ सबके लेल ई न्यू मैथिली हंगामा चैनलमे लाइव शो करि रहल अछि। अहाँ सब एकर मनके बात सुनिके, ई मैथिली जगतके कुछ मीठ मीठ बात सुनिके जरूर प्रतिक्रिया देबै और ई न्यू मैथिली हंगामाके सब्सक्राइब करै लए नहि भूलबै। तऽ आबक अहाँ सबके सामने निर्मल जीके मीठ मीठ बात सुनल जाओ। चलिए, आजुक ई कार्यक्रम में हम उद्घोषक एन के शाह अपने सबके नमस्कार कर रहल छी। हार्दिक अभिनंदन, सुस्वागतम, welcome to you. चलिए त लेडीज एंड जेंटलमैन, की छी मैथिली हंगामा। चलिए, मैथिली हंगामा में अपने सबके सुस्वागतम छै। न्यू मैथिली हंगामा। ओहो, न्यू मैथिली हंगामा। और मैथिली के विषय में जतेक चर्चा कयल जाय बहुत कम होयत, किया तऽ मैथिली भाषा तऽ अति धनी भाषा, अति धनी भाषा। की कहू, हमरा अपने शून्य बुझा रहल छल कि अति धनी जी हमरा सबके। अरे, जँ विद्यापति जी के रचना एगो सुनलहुँ तो ओहिमे बुझायल नहि कि जे केओ मानव के रचना छी, जेना बुझायल कि साक्षात परमात्मा केओ लिखने छथि। अतेक विद्वता, अतेक सत्यता, जेना साहित्य में 9 गो रस हुए तो संपूर्ण रस से लबालब, और एक तो 9 रस में लबालब, तत्पश्चात संगीतमय वातावरण। तो चली की कहल जाय, मैथिली हमरा तो बुझा नहि रहल कि मैथिली सन आन कोनो और भाषा भाषी के गीत संगीत होइत। और चली कतौ न कतौ मैथिली मिथिलांचल के बारे में कहल जाय तो हम तो कुछ नहीं जनै छी। और आदिशक्ति जगदम्बा के संतान छी, नटराज के, जे ई संगीत क्षेत्र में जेना बुझा रहल नटराज शंकर, स्वयं शंकर भगवान, तो बुझाल कतौ न कतौ मंच में माय बाबू के गोद छोड़ला के बाद नटराज महाराज अपन गोद में लऽ के विभिन्न छोट की पैघ की सब मंच सब में, मोटा मोटी मंच सब में अखन तक जा रहल छै। आ आब तऽ की कहो, एना उमरो कनि बेसी भऽ गेल, तथापि कतौ कतौ ने कतौ नटराज महाराज के कृपा छथि और माँ सरस्वती के सेहो बहुत बड़का कृपा छै। जी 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 जी। और एहि लाइन में अखन तलिक तऽ बहुत उमेर भए चुकल छै। हँ, रौद नहि लागत तऽ गाछ तर के छाया बिल्कुले नहि पसन्द पड़त। कनि रौद जे कड़गर लागि जायत ने तऽ गाछ तर बड़ा आनंद होइ छै। तऽ कतौ ने कतौ दुख सुख तऽ एनाही निश्चित रूपे दुख में सुख में। ई पहिले मैथिली क्षेत्र में तऽ बहुत किसिम के तनाव और कलाकार के कमी छै सर, अखन केहन अथी अनुभूति भए रहल छै? देखल जाय करण बाबू, हमरा ई कहियो नहि बुझायल कि मैथिली मिथिला में कलाकार के अभाव छै, जकर हम प्रमाण देबऽ चाहब। हमरा तऽ बहुत गर्व ये अखनो, अगर ज्वलंत उदाहरण लेल जाय, अखुनका ज्वलंत उदाहरण लेल जाय तऽ अपने मादरी कहल जाय, मिथिलांचल कहल जाय, या एना सब समेट के कही तऽ नेपाल में तऽ चली ओहन महान सिंगर जँ ओकर नाम ली तऽ उनके पुत्र छथि जे चाइल्ड अवार्ड लेले छल अपने के आदित्य नारायण जी, जे उद्घोषक छथि अखन। तहिना जँ और कहल जाय तऽ हुनके धर्मपत्नी छथिन हे दीपा जी। तऽ ई सुन कतौ ने कतौ ई मिथिलांचल के पावन भूमि के माटि सब उपजल कलाकार सब छी। और कनि पाछू जाओ तऽ की कहल जाय, साक्षात जेकर नजदीक स्वयं शंभु भगवान शंकर उगना नाम में जेकर लग नौकरी चाकरी कर रहल छल, ओ महान कलाकार के विषय में कहल जाय, महान विषय में कहल जाय, जकर विषय में हम पहिलो कहले छलहुँ कि हुनका ओ गीत सुनला के बाद तऽ ठीके छै सर, फिर भी अखन मैथिली क्षेत्र के अखन बहुत सारा गीत हिट भेलै, ओहिमे ओ ओ सिंगर अहाँके बेस्ट कोन सिंगर यऽ सब जगह में बहुत बढ़िया छै तऽ ककरा कहनाइ बड़ी मुश्किल छै परमात्मा सबके अलग अलग चीज बनेने छै ताहि दुआरे हमरा ई कहै लए दिक्कत बुझा रहल छै जे कोन गीत छै जे हमर कान तक नहि एलियै आओर हाल के तऽ की बात कहल जाय बड़ा सुन्दर उदित बाबू के चर्चे शब्द से नहि कऽ सकै छी तहिना अपनेके कुमार सानू भेल मोहम्मद अजीज जी भेल आ तत्पश्चात अपनेके चलू ई जे छल अपनेके विनोद राठौर जी मैथिली अति सुन्दर से गपने छै जेना बुझबै छै जे एकर घर अपना गामके बगलमे भाषी छी बुझा रहल छै जे एकदम मैथिली भाषी छी तऽ मैथिलीमे तऽ आब की पूछै छियै अलका याग्निक भेल कविता कृष्णमूर्ति लगायत अन्य बहुतो कलाकार सब और एकटा बात जँ कनिक अपने तऽ छैलो बिहारी के मैथिली में बुझा रहल छलै जेना अपन घर आंगन में धिया पुता खेल खेल के गबैत रहै छै तऽ तेना बुझाबैत रहै छै छैला छैला जी या तृप्ति साकिया जी जे अपन घर आंगन में कूदि कूदि के धिया पुता सब जे गबैत रहै छै तेना बहुत आनंद तेना किनका कम कहल जाय। जी जी अखन बहुत जल्दी मार्केट मैथिलीके तऽ सुनबे करै छै आ जगह जगह पर मैथिली गीत सुन सुन सुनै लए पाबै छी। वएह धन्यवाद दै लए चाहै छी। देखू हमर पास शब्द नहीं है ई विकास देखे देखू अपने तो चीज बिक रहल छै। मानि लिअ एकटा सपोज that अपने की कहै छै जे कोनो बढ़िया आम लऽ के जइयौ, आम महीना कोनो बढ़िया आम लऽ के जइयौ, कोनो सड़लो पकलो वाला रहै छै, कोनो बढ़ियो रहै छै, कोनो कीड़ो लागल रहै छै, कोनो चोकटल रहै छै, लेकिन जे बढ़िया आम रहै छै बड़ा सुन्दर छै, बड़ा सुन्दर छै, तऽ सबके ओहि पर कतौ ने कतौ बेसी यम रहै छै। भले ही ओकरा पाइ जेबी में अभावो होइत लेकिन ओकरो इच्छा रहै छै जे नहि इएह कीनतौ। मजबूरी ई रहै छै जे पाइ नहि होला के भेला के कारण से दोसर ओ खरीद लैये। तऽ नीक चीज पर तऽ सब गप कतौ छै हँ। तऽ चलिए हमरा ई बुझा रहल ये जे मैथिली एक दिन विश्व में ई पताका फहरेतै और नंबर 1 बुझलो नहि छलै। एकटा एहना कार्यक्रम में गेलहुँ हँ तऽ देखलियै हम ई राजे विराज में एक बेर हम 2-4 बरस पूर्व तऽ कने बंगला नहि तऽ लेटर जे लिखल रहै अक्षर, हम कहलियै कहलकै नहि सर बंगला नहि छी अपन मैथिली के लेटर छै। अरे अरे आइ हम नहि कहै लए चाहब जे फलना भाषा चिलना भाषा जकर अपन अक्षर नहि छै, लेकिन मैथिली सनक धनवान भाषा अरे कृतार्थ छै, बहुत धनाढ्य कहल जाय, बेसी धनाढ्य कहल जाय मैथिली भाषा। लिअ सर, तऽ अहाँके बहुत बहुत धन्यवाद ये हमर न्यू मैथिली हंगामा। करण बाबू हम तऽ ई कहि रहल छी, हम जुटलहुँ तऽ कि एक दिन एहन एतै, एक दिन एहन एतै, किएक तऽ मैया के वरदान छै, आदि शक्ति के वरदान छै, एहि पर हुनकर साया हमेशा छै। जय भूमि में प्रभु श्री रामचंद्र जी की कहल जाय हुनके एकटा विषय में, विश्व के जे विश्व तखुनका जे धार्मिक ग्रंथ अपन रामायण बता रहल ये, हाँ तऽ रामायण तो हम लेकिन जे कथा विद्वान सबसे सुनै छी तऽ हमरा बुझा रहल ये कि विश्व के एहि जगह के विद्वान जनकपुर में नहि आयल छल, के एहन विद्वान ऐसना तऽ हमेशा विद्वान सबके सम्मेलन होइ छलै, आ वेद शास्त्र के महान महान विद्वान सब ओकर सम्मेलन ऐसना राजा जनक जी लग होइ छलै। तऽ ई भूमि अगर ई मिथिला के भूमि से अगर चंदन बुझबै चंदनो फीका पड़ि जाए निश्चित रूप बहुत कृतार्थ छी। अंतोगत्वा अतेक बजेलहुँ, हालांकि हमरा ई बुझा रहल ये कनि कार्यक्रम में बेसी लगातार लगातार के कारण से वॉइसो कनि ठीक नहीं है, आवाज ठीक नहीं है, तथापि मैथिली मिथिला के बात एल तब तऽ की कहू, हम तऽ कहै छी ई शरीर के ई छाला के अगर मिथिला मैथिली वासी के हम अपन जूतो बना के पहिरा दिए छाला के तो फिर भी ऋण नहीं उतारि सकू, ऋण नहीं भऽ सकै छै मैथिली मिथिला से, किएक तऽ एहि भूमि में हम जन्म भेलिए, एकर ऋण तऽ कहियो हम चुका नहीं सकै छी। अंतोगत्वा अपने एतेक कहलहुँ एतेक पुछलहुँ, हमर सनक एकटा नाचीज आदमी के एतेक समझ के इंटरव्यू योग्य समझली, यह काफी। और करण बाबू अपने के विशेष विशेष धन्यवाद, सब तक ये संदेश जाए और मैथिली जी बहुत बहुत धन्यवाद। आइ हमर यूट्यूबमे आयल मेजबान निर्मल जीके। बहुत नीक नीक मैथिली जगतके मीठ मीठ बात सुन रखला। वास्तवमे बहुत चर्चित आदमी है, बहुत विभिन्न जगह प्रोग्राममे घुमिके अनुभव प्राप्त भेल व्यक्ति निर्मल जी है। आइ ई यूट्यूब मे कुछ लाइव इंटरव्यू देलक, ओहिके लेल हम बहुत खुश छी आओर बहुत धन्यवाद दै लए चाहै छी ई न्यू मैथिली हंगामा तरफसँ। आओर न्यू मैथिली हंगामा अहाँ सब सब्सक्राइब करू, बेलमे जाके क्लिक करू आओर एहि चैनलमे नया नया वीडियो, म्यूजिक वीडियो, सीरियल, फिल्मके बहुत तरहसँ अपलोड हैत से हम जानकारी दै लए चाहै छी अहाँ सुनके। तऽ भूलब नहि, न्यू मैथिली हंगामा अहाँ सब सब्सक्राइब करब आओर बेल पे जाके क्लिक करब आओर जते भी एहि यूट्यूब चैनलके वीडियो अपलोड हैत अहाँ सबके देख कऽ एन्जॉय लैके लेल सजिलो हैत। ओहि हेतु अहाँ सब न्यू मैथिली हंगामा चैनलके सब्सक्राइब करू आओर बेलमे जाके क्लिक करू। एहिनागे ई यूट्यूब चैनलके लाइफमे बहुत नया मैथिली कलाकार, सुपर स्टार कलाकार सबके लाइफमे हम जुटाबैके कोशिश करब। से हम नायक करण शर्मा ई यूट्यूब न्यू मैथिली हंगामा सभक हम यूट्यूब चैनल छी, ताहि हेतु अहाँ सब सब्सक्राइब करै लए आओर बेलमे जाके क्लिक करै लए नहि भूलब। आब ई लाइफसँ हमहूँ विश्राम होइ लए चाहै छी, छुटै लए चाहै छी आओर नेक्स्ट हम बहुत जल्दी नया मेजबान मैथिली जगतके स्टार सुनसँ हम मुलाकात करायब, लाइवमे भेटायब से हम वादा करै छी। नमस्ते।